जाइ छियै हम आरा वाली के दोकान पर। सोनपुर के मेलावा में कनिया हारेलै ओ दरोगा बाबू, खोज दिहे कनिया हमार ओ दरोगा बाबू। आइ जाइ छियै आज आइ आरे वाली के दोकान पर, देखै छियै देतै कि नहि देतै। पहिले एकरा सिया के देख लै छियै, अगर सिया गेलै या कि नहि गेलै। हँ, एकर सिया तऽ चलि गेलै। हँ, बाप रे बाप, जाइ छियै, जाइ छियै, आइ जाइ छियै। आरा वाली छियै, आरा वाली ए कनिया। हाँ। ये हम देखली अहाँके तऽ कनि कहले दोकान पर चलि आबै छी। हाँ, बोली। घरवे में है? हाँ, सामान उमान नहीं है ना तो उ लियावे ला भइला तो उ पर्ची उर्ची लिखा दे। कहलियै कि बाप रे बाप, सामान तो बड़ सुंदर सब है। एते बैठी ना। हाँ। बाप रे बाप, बड्ड मानै है कनिया। ए मानतै किया ने? ए भगवान, हमरा सन के आदमी के नहि मानतै तऽ केकरा मानतै? हाँ। अच्छा कहलियै कनिया, हाँ। ई कुरकुरे कते में दै छियै? 5 रुपया। 5 रुपया में? आ दांत तो थइए लेके कुरकुरा खाइम का? बुझियौ, अरे दांत नहि भेलै तऽ की भेलै, गुलगुला कऽ खेबै, गुलगुला कऽ ना। मुँह में धेने रहबै, धीरे धीरे कऽ गुलगुलाबैत रहबै ना। नहीं चल पाई। अच्छा कनिया, एगो परागे दऽ दियौ ने, परागे कनिया, एगो परागो तरागो दिअ ने। कौन गुस्सा? दिअ ने, देखै छियै ठेकामे पाइ ताइ खा लै छी कऽ, की करबै, परागे खा लै। खाइएगा? हाँ, दिअ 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 दिअ। बड़ मानै है कनिया, दिअ दिअ दिअ। बाप रे बाप, बड़ी दूरसँ चलि गेलियै। पंडौल वाली कहने छलै कि, पंडौल वाली कहने छलै कि आरा वाली के दोकान पर जायब, बड़ मानत अहाँके। ताहि दुआरे कनिया हम से अहाँ लग एली। की कहू, देखै छियै ठेकामे 5 गो रुपैआ छलै आरा वाली खोसि देने, मिलै है कि नहि मिलै है। पहिले खा लै छी कऽ की। खा ले, खा ले। अहाँके तऽ गुस्सा बुझाइ है मोनमे। अरे ना, गुस्सा ना बा। नहि है, हमरा पर नहि करै छियै ने? नहीं, गुस्सा नहीं। एको रति ना? नहीं। जय भगवान। कनिया, हम तऽ खा लेलियै। आ बौआ के कहबै हमरे नाम पर लिख देला। नाम पे लिख देखे ना, होगा जे बुआ में। नहीं है, नहीं है, नहीं है। ए सुन रो, ए बुढ़ऊ रुका ना। ए, देखी देखी। ए सुना तो नहीं। कते माने चलेगा अभी हमरा गुटखा खिया कऽ। की भेला चुसना काका, कथी लेलहक हन? रे बौआ, पंडौल वाली कहलकै कि हाँ। तोरा कनिया दिया कि बड़ माने है। तऽ माने है तऽ एलह हन तऽ बैठलह हन, पानि तानि पीलह हन? रे ओ सब तऽ भऽ गेल। हाँ। कनिया से कनि गुटका मांगि कऽ खा लेली। घुटका के पाइ देबहक ने? है हमर पंडौल वाली एतौ तऽ देतौ। हे पंडौल वाली ये काकी हे तऽ जे जे पंडौल वाली काकी के इंतजार करा कहतै जे बुढ़वा हमर नहि खेलक, हम नहि जाने। रे तऽ हम देखी, आँय? पंडौल वाली किया नहि कहतौ? अरे बहुत ही कर्जा हो गइल बा। देखो, सामान में पाई लगे पंडौल तुरते हम वाली। बाजार से एलियै हन सामान लगे, गर्मी लगे। पंडौल वाली के खाता में लिख दही, हमरा जा दे। आ काकी जे कहते जे हमरा खाता में बुढ़वा वाला नहीं लिखेला, उ बुढ़िया झगड़ा कर दे हमरा से, हमरा कनिया से। रे नहीं करतौ झगड़ा रे, हम पंडौल हाँ, वाली के से कहि तऽ दै लिख दै छियै। छियै हम। हाँ, लिख दहक। एहि पर लिख लिख दै दह। छियै 5 रुपैआ। अरे उ बुढ़वा दी नाही। हाँ, लिख दहक, लिख दहक। ए लऽ लेबै पंडौल वाली काकी से हम पाई। लिख अबे दह। बुढ़िया सामान तामान लेला। ए पंडौल वाली के हमर नाम नहीं कहिह। आ जितियो पाबनि है ने। अब का होतै? जितियो पंडौल पाबनि वाली है, के नहीं सामान कहिह। हे तामान लेला झाड़ू के हेतै मार काकी। मारे देखे नहीं चोहर कते मारे है झाड़ू के मार। खैर सब नहीं आनि कहिह। देलियै हम कथा सब। कहतै? हाँ, दऽ हेतै बुढ़वा के हम दऽ दऽ देलियै। दऽ देब चोरा जा के। काका जा। दऽ देब, दऽ देब। यही तरह हर बेर कहे ना दे दे नहीं पंडोल वाली काकी के हम कह देबै आ कहने चले जाए तऽ खरीद सब लाबै तो इज्जत करते खरीद सब आनि के हम राखि देलियै हन। ये हिसाबे से जे है से गाँव घर है ने, 5 रुपया 10 रुपया के मांगे है। अपना सबके टाउन बाजार नहीं ने है जे 50 रुपया के देबै खरीद तबे लेबै अहाँ। ये मन सादा के कपार पे यही से दाव तो सब तनिके खोटि खोटि के देबै। बीज बीज होइ है, जितिया पाबनि होय वाला है, खैर ओरिया के राखब, मूसा नहि लऽ के भागि जायत। हम आबै छी कनि बाहरा से। नाम के बारा भातार तू कोनो काम के नहीं खा, औसत बढ़िया एगो पुअरा के भातार बना के बैठा दे।